पुरुष जनरली ई बात कहै छै जे हम अधिकार दै छियै। ई दै छियै शब्दसँ के केना देखै छियै अपने? आब देखियौ, जकरा लग पहिनेसँ जे हड़पने छै, दुएटा भऽ सकै छै जे अहाँ या तऽ छीन लिअ। अहाँ हमर अधिकार हड़पने छी, तऽ या तऽ हम अहाँसँ छीन लेब या अहाँ प्रेमपूर्वक, उदारतापूर्वक हमरा अपन हिस्सा दऽ देब। तऽ इएह तऽ होइ छै। ओना कहै लए तऽ लोक कहै छथिन जे हमसब तऽ कमा कऽ अनै छी, तऽ पत्नीके हाथमे सभटा रुपैआ दऽ दै छियनि, आब कते अधिकार देबनि? लेकिन हुनकासँ पूछल जाय जे पत्नी ओहिमे से अगर 500के मार्केटिंग कऽ लेथि, तहन अहाँके ई उदारता कतऽ जायत? तऽ मुफ्तके जे छै से सिक्योरिटी गार्ड भेटल यऽ, जे बिना एकोटा पैसा खर्च केने अहाँके रखवारि कऽ रहल छथि, ताहि दुआरे बड़ नीक। तऽ जहन एकटा बात आओर कहब जे जहन अधिकार एतेक आसानीसँ नहि देल जाइ छै, उदारतापूर्वक नहि देल जाइ छै, कएक बेर छीनऽ पड़ै छै, तऽ ओ जे संक्रमण कालके दौर छै, ओहिमे टकरावो भेनाइ जरूरी छै आओर ओ एकटा प्रक्रिया छियै। तऽ ताहि दुआरे हमरा लगैए जे एखन अगर जँ जँ चेतना सम्पन्न स्त्री लेखन होइत जेतै, तँ तँ टकराव हेतै। एखन तक हमर मिथिलाके स्त्री प्रेम करितो छलखिन हेँ तऽ दबा दै छलखिन हेँ। आब ओ बजथिन, अपन प्रेमके जे छै से ओ प्रकट करथिन, तऽ बहुत किछु टकराव हेतै आओर एहिमे बहुत किछु पुरना टूटतै आओर नवका जे छै से बनतै। आओर अगर ओहि प्रक्रियामे जे नहि शामिल हेथिन, ओ इतिहासमे जे छै से कोनो कोनो कोनमे जाकऽ ओ खामीमे जे छै से ओ ठोका जेथिन।